सुतल छियै की भेल नहि किछो सब काम हाँ? काज कऽ कऽ हँ आ कहलियै कनि आराम करू बैठू की हाल चाल ठीके छै हाल चाल कहलियै हम जे जाइ छी अहाँ अङ्गना बहुत दिन गेला भऽ गेल हँ भने आबि गेल बुझलियै? तऽ जाइ छियै घुमि फिर लै छी हूँ तऽ देखै छियै जाकऽ बातोचीत केला बहुत दिन भऽ गेल अहाँसँ बातचीत नहि करै छी तऽ मने नहि लगै छै बुझिते छियै अपना दुनू आदमी हँ वएह ने हँ कहै छी एगो बात बुझलियै की हमर कहू। बेटा जवान छै हँ तऽ हम लड़की खोजै छियै जे कतौ हँ। एकर सुन्दर लड़की चिकन जे भेटतै ने कनि पढ़ल लिखल लुरिगर बुधिगर तऽ ओकरेसँ हम अपना बेटाके बियाह करबै अभी कतहु लगेलियै नहि ने बेटाके नहि कहाँ कतहु लगेलियै एखन तऽ दिमागमे सेट करै छियै जे कनि नीक कतहु भेट दुआरे अहाँ लगमे चर्चा हम चला देली हन सुनू ने एहन करू ने की अगर दोस्ती ने रिश्तेदारी में बदल जाते रहे तो कते अच्छा रहते है अच्छा हमरो पास बेटी है हँ सियान हो गेलै शादी विवाह करे लायक आ पढ़ल लिखल टा सेहो है अहाँ तऽ कहलियै सब गुणके लड़की हँ चाही हमरा सब गुणके हमरा बेटीमे सब गुण भरल अछि के किएक ने हमरा बेटीसँ अहाँ बियाह करू बेटाके अहाँके अहाँ बेटीसँ हँ हँ तऽ किया ने करबै कऽ लेबै आब अच्छा ने है हँ कते सुन्दर हेतै ई दुनू सहेली समधिनी भऽ जायत समधिनी भऽ जायब हँ आब एहन सुन्दर दिन से केहन अथी वएह ने जे रिश्ता रिश्तेमे जुटि गेलै हँ हँ न कहीं कहीं खोजे जेबै न कहीं देखे जेबै आ घरे बैठल भेट गेल रिश्ता घरे बैठल हमहूँ अहाँके बेटाके देखले छी देखले छियै केहन ने? गुणी संस्कारी कम कमकाजू है आ हमरो बेटीके अहाँ तऽ शुरुएसँ देख रहल छी हमर बेटा हाँ। नेवी के इंजीनियर बनलै हन बुझलियै भुवनेश्वर कॉलेजसँ उड़ीसासँ पढ़ि कऽ तऽ हमहूँ तऽ वएह ओहने ने लड़का खोजै छियै कोन माय एहन नहि होतै जे कहतै जे हमर बेटी सुखी घरमे जाय घर बर दुनू नीक भेटय तऽ हमरा तऽ दुनू भेट गेल ने घर बैठल सबटा मिल गेल भगवान के लिखल छै से लिखल पहिले छै। कहू ब्रह्मा जी जोड़ी मिला देने छै तब? लेकिन करबै ने हमरा बेटा से बियाह हँ से हँ हम कहियौ। अहाँके वचन दै आँय? छी दै छी ने हम अहाँके- वचन? हँ, वचन दै छी तऽ तहन जे करबै बियाह तऽ अहिना तऽ नहि बियाह होइ छै से तऽ बुझै हँ छियै से तऽ हम बुझै छी आँय? तऽ कुछ तऽ अच्छा। एहिमे दानो दहेज चाही ने से कहू पहिले तऽ दहेज बहिन चाही सहेली ने। से कहीं दान दहेज लेबै तऽ दान दहेज नहि लेबै से सुनू ने तऽ अपना घरसँ खर्चा नहि ने करबै से कहू ने हँ तऽ हमरो एकटा बेटी है हमहूँ धेने छी बेटी ला ओरिया पोरिया कऽ सब कुछ तऽ हँ तऽ लेबो करबै तऽ बताबू ने कते दान दहेज लेबै से हमरा कहू अरे बेटाके पढ़ेलियै लिखेलियै इंजीनियर बनलै तऽ इंजीनियर जे बनलै तऽ ओकर सब चीज हाई फाई हेतै ने अरे से तऽ पहिले हम कहू तऽ हमरो बेटी तऽ डॉक्टरी कयले है हमरो बेटी डॉक्टरी केने है अरे तऽ ने डॉक्टर के इंजीनियर के बियाह हेतै तऽ अहिना नहि ने होतै हँ पता यऽ धूमधाम से होतै धूमधाम से हेतै तऽ एहिमे तऽ नोट चाही नोट ने हँ नोट चाही कहू ने। तऽ दुनू आदमी मिलके खर्चा करब हँ तऽ खर्चा सुनलो दुनू आदमी तऽ अहाँ कतेक देबै तिलक से कहू पहिले पहिले तिलक देबै अहाँ- ने हँ देबै एकटा बेटी है तऽ केना नहि देबै वएह ने, हमरो धूमधाम तऽ से एकेटा करबै बेटा यऽ। एहिसँ आराम आराम से करबै हँ। तऽ बताउ ने अहाँ पहिले हमरा बता दियौ कि अहाँके डिमांड कते यऽ देखियौ, ओहि हिसाबसँ डिमांड- हम बता देब अहाँके सुनू ने डिमांड हम रखने छलियै जे हम 5 लाख रुपैआ लेबै हँ। बुझलियै लेकिन की कहू आब अहाँ छियै हँ। हँ तऽ 5 लाख नहि अहाँ तऽ अहाँ 4 लाख दऽ देबै जाहिमे सब किछु भऽ जेतै हँ से कहू तऽ पहिले 4 लाख कोन आँय? बड़का बात रकम ओहे है ने हम से अहाँके कहू। दऽ देब आ सब लड़का चाहै छै जे हमरा एगो गाड़ी चाही हँ। बुझलियै अरे एगो अहाँ- गाड़ी चारि चक्का लऽ कऽ लेकिन देबै जे हे- बाहरो जेतै तऽ अपन लऽ कऽ सुनू चलि ने जेतै। हँ अहाँ चिन्ता नहि करू बहिनपा अहाँ चिन्ता नहि करू हँ। हम तऽ इएह सोचि के धयने छियै कि हमर जे दमाद जे पैर छूतै ने गोर लगतै ने तऽ गोर लगाइमे सोनाके चेन अंगूठी आ चारि चक्का फोर व्हीलर देबै देबै ने पहिले से सोच के रखने छियै तब कथी छै से कहू ने हँ बेटियो के देबै एहन बात नहि है हाँ। बेटियो के देबै हम अहाँके घर भरि देबै अरे तऽ बेटीके अहाँ देबै तऽ बेटी अहाँ बेटीके तऽ जेवर हमहूँ हमर पुतहु भेलै ने तऽ जेवर तऽ ओकरो हम देबै कि नहि से पहिले टीका नथिया मंगलसूत्र की कहै छै अरे जे भेलै हँ पायल हँ। सब कुछ ओकरो हँ देबै ने, गाना से कहू गुड़िया जे पहिले। भेलै से देबै आँय? आ हमहूँ अपनो तरफसँ देबै अपना तऽ? दमादोके देबै बेटियोके देबै आ अहाँ हमर समधिनी भेलियै तऽ अहाँके हम देबै अहाँके केना हम निराश करबै से हमरा कहू हमरा तऽ मनमे बहुते बात सोचिके रखले छियै ने हँ, सही बात छै हम्म। अरे हमहूँ डाला पर जे साड़ी एतै तऽ हम एक नम्बर साड़ी अहाँ लए देब बुझलियै एहिमे हमहूँ। श्रृंगार होइ छै सबटा मेकअप के सामान माइयो लए तऽ हमहूँ देब अहाँके आ ओ साड़ी लोक वापस कऽ दै छै बेटीके नहि अहाँ करब अहाँ अपने राखि लेब हँ बुझलियै हँ तऽ सुनू ने एहन करू ने आँय? हमर बेटी जे आबै है ने हँ। तऽ हम बतेबै अभी नहि बतेबै सरप्राइज रहऽ देबै अच्छा आ बादमे हम तहन पुछबै ओकरा हँ। अहाँके किया तऽ बेटाके देखने है बच्चे से खेले धूपे छलै हँ, तऽ दुनू साथे। संगे संगे। हँ आब ई रिश्ता आगाँ जब बढ़ जेतै तऽ कते नीक लगतै से कते नीक कहू। लगतै से पहिले कहू ओ ओकरा दोस्ती- चिन्हने रहतै ओ ओकरा चिन्हबै अनुहार लगतै दुनूके हँ। ने ई घर अनुहार छै ने ई घर अनुहार छै से पहिले कहू दोस्ती देखले सुनले रहतै दोस्ती रिश्तेदारी में बदल जेतै तऽ कते नीक होतै वएह ने से कहू तऽ ठीक छै आब हम जाइ छी हँ। बुझलियै रिश्ता तऽ भइए गेल हँ। दिल तऽ खुश दमोदम हँ भऽ मन गेल तऽ दग दग भऽ गेल हमरा तऽ आब हमहूँ जाइ छी हँ। हमहूँ हिनका कहबै जे जे मनमे सोचने छली से ओहने लड़की मिलल सब गुणके आदर छै एको हँ। गुण गोबरो करसी पाथऽ अबैया बेटी सब कुछ हे ई नहि कहियौ कि आँय? डॉक्टरी कैले हमर बेटी तऽ नहि कुछे के लूर है अरे एगो बेटी है तऽ ओकरा में तऽ हम कूट कूट के संस्कार भरले छियै अच्छा, सुनले अहाँके हेतै शिकायत ने? के एक बेर मौका नहि सुन नहि हेतै तऽ हम अपन अपने उठा लेबै तऽ हम नौकर लगा देबै बुझलियै ठीक ठीक। छै हम जाइ छी ठीक ठीक है जाओ मन खुश कऽ के जाओ अहाँ हँ हम मने खुश भऽ जाइ छी बाप रे हमर बहुत मन खुश भऽ गेल से कहू एक बेर गला मिल लिअ ने। दुनू सब भऽ गेली ठीक छै जाइ छी हँ ठीक है हँ हमहूँ एने ओरियान पोरियान करब ठीक छै बाप रे बाप आब एहन से केहन हमरा रिश्तेदारी भेटत घर बैठल न कतहु जाय पड़ल न कतहु घूमे पड़लै आ घर बैठल हमरा एहन सुन्दर रिश्ता भेट गेलै भगवान अहाँके लाख लाख शुक्र है जे हमरा बेटीके अहाँ घर बैठल लड़का एहन सुन्दर इंजीनियर भेट गेलै हमरा दाइ की करै छ एकटा बात कहियौ दाइ कह ने खैलऽ हँ खेलियै सुन ने एकटा बात कहिया ओ जे मंगला हो तकरा चिन्है छह ने जनै छह ने बच्चे से साथे खेललक धुपलक हूँ की भेलै तऽ पहिले हमरा एगो बात बता कि तू तऽ कॉलेज कयला डॉक्टरी कयने छह तोरा नजरमे केओ लड़का हऽ तऽ हमरा कह ना नहि ने तऽ की भेलै तऽ खुशखबरी सुनैया हम तोरा एगो बोल ने हम तोहर रिश्ता लगा देलियौ तय कऽ देलियौ अभीके तऽ युग एहन है कि माय बाप बाल बच्चा से पूछ ले है हाँ हाँ जीवन साथी ककरो चुनते आदमी तऽ जिंदगी भर के ना फैसला लेके रहै छै हाँ तऽ ताहि दुआरे हम पहिले तोरा से पूछ लेलियै कि तू खुश छा कि नहि खुश छा आ केओ तोरा जिंदगी में ह कि नहि ह हैं नहि हमरा जिंदगी में नहि नहि है कोइ तऽ हम तोरा रिश्ता लगा देलियै तऽ खुश छा ने हाँ देखू माय घर बाप के खुशी से बढ़ि कऽ की छै दुनिया में जब हाँ तू हमरा लए सोचै छी माँ हाँ तऽ हमरो फर्ज बनै छै जे माय बाप के खुशी में हम खुश रह रहियै हँ बाबू सुन ने तऽ केओ कोइ माय चाहै है ने कि हमर बेटी नीक घर नीक बर भेटै आ हमरा देखो ने के केनियो जाय पड़लै ने केनियो सवाद पहुँचाबै पड़लै ने ककरो किछो कहऽ पड़लै आ घर बैठल देखो एते अच्छा लड़का भेट गेलै आँय हमर बहिनाके लड़का देखल सुनल सेहो टा है घर दुआर ओकर हमरा आँय ने दुःख होता ने कोइ विपत पड़ता आ सब कुछ ठीक रहता कल्याण रहता बुझलऽ तऽ इएह सोचिके हम कहलियै कि से अपना बेटीके ओहि घरमे रिश्ता लगा देबै तऽ हमर बेटी सुखसँ रहत अच्छा, कोइ सब बात माय बाप नहि छै। सोचे है ना कि हमर कोइ बेटी बात सुख से नहि छै रहे। माय हाँ। अगर तोरा सब चीज पसन्द छौ अच्छा लागै छै तऽ हाँ। हम उएहमे खुश छी हँ हमरा बड़ पसन्द होल लड़का ठीक छीकमे गड़ल छलक हमरा शुरुएसँ बुझलियै मगर हम सोचै छलियै हन कि ओसभ भी I P घरके हइ तऽ हमरा बेटीके गछत कि नहि गछत मगर पहिले बात चलेलकै वएह बुझली तऽ ओहो हमरा कहलक कि हँ अहाँके बेटी पसन्द है हमरा तऽ हम सोचली कि से आब एहन सुन्दर से रिश्ता कहाँ पायब आँय ठीक छै तऽ जब तोरा पसन्द छौ तऽ हमरो पसन्द छै हँ तऽ बादमे नहि कुछो हमरा कहिया नहि, किया नहि। कैलक एना ओना। नहि ना कुछ कहू ना ठीक छै तऽ खुश छह ने हाँ ठीक ठीक हम थोड़ा आराम करै छी ने। ठीक है तू आराम कऽ लऽ आ हम जाइ छी बाहरमे तनी सुतऽ सुतऽ आ चिन्ता फिकिर न करिहे ठीक छै सुतऽ सुतऽ बाय माँ फोन उठा अरे फोन उठा फोन किया काटि दै छौड़ी से नहि जानि जरूर कोनो बात भेलै ओकरा घरमे की पता तऽ नहि चलि गेलै ओकरा माय बाप फोन किया काटि रहल है से नहि जानि। 3-4 दिन से मिलहो लए नहि आबै है। पहिले छोरी रोज रोज आबै छलै मिलै लए। बात तऽ जरूर कोनो गड़बड़ है, लेकिन जाइ छी ओकरा घर पर देखे पड़तै आखिर की बात है। माय के कहलिए जन के लगवा के ऐसे छिलवा दिते, पूरा दरवाजा गंदा गंदा भेल। ई हमरा बुते हेतै? की करबै, नहि तऽ झाड़ू लगा दै आयल गेल आबैत रहै दरवाजा पर। कैला नहि उठबै छी ये पहिले बता ना। आ तू 3-4 दिन से मिले कैला ना आबै छी, की हो तोरा मन? हमरा मन में कुछ नहीं छै, हम शादी लायक गेली दोसर जगह। की कहली? दोसरा जगह शादी लायक गेली, से तोरा फोन उठबै छी से तोरा मिलऽ ला नहि जाइ छी। ई तू की बाजि रहल छी? हाँ। आँय? दोसरा जगह तू शादी करे जा रहल छी? हम नहि करै छी, हमर माय फिक्स करि देलकै ताहि दुआरे हम। तऽ माय माय बापके के बात माय तोहर फिक्स केलकै तऽ तू केना राजी भऽ गेलही? केना नहि राजी हेबै? प्यार तू केली हमरा से, शादी करबी केकरो और से? तऽ प्यार तोरा से कलियो मानलियो, तऽ तोरा प्यार के चक्कर में की हम माय बाप के भूल जाइए? के को तोरा माय बाप के भूले ले? हाँ? हाँ? हमरा माय बाप के आइ के जब खुशी मतलब- बन लेता तऽ हमर माय बाप आई के मतलब तू हमरा साथे खेलली ही, हमरा जज्बात के साथ खेलली ही, नहि। हमर तू विश्वास के तोड़ली, भरोसा के तोड़ली ही। हम की तोड़लियो? हम ना तोरा संगे प्यार करै छलियो, हमर परिवार थोड़ी करै छलो। तऽ करे छलो तऽ तू वादा केने छली ना के कसम खेल छली ना हमरा माथा पर हाथ धके कि हम तोरा साथे जीवो, तोरे साथ मरबो आ तोरे से बियाह करबो। तऽ हम ना करने छलियो, हमर माय बाप दोसर से। चुप। माय गे! बोल ले, बोल ले तू। माय गे! तोरे ऐसा ऐसा लड़की लड़का सबके जिंदगी बर्बाद कऽ के खेल के छोड़ दे है। तोरे ऐसा ऐसा लड़की की भेलै? खेलो बदतमीज लड़की, बेहया लड़की, बेहया लड़की। बता, तोरे ऐसा ऐसा लड़की जिंदगी के बर्बाद कऽ दे लड़का सबके साथ खेल के। तोरे ऐसा ऐसा लड़की अगर जब तोरा हमरा से बियाह नहीं करे के छलो तो करे तू झूठा वादा केला, झूठा कसम देला कि हम तोरा से बियाह करे छियो, तोरे से प्यार करे छियो, सब कुछ करे छियो, करबो। हैं? तू ये वादा तो झूठ करे बजले। तऽ की करी? की भऽ गेलै? आँ? वादा टूटि नहि सकै। इहे चलते तू वादा कर छी कि ककरो साथ खेल लिया बस छोड़ दी। खेल ली। हम तोरा से सच्चा प्यार कर छले, सच्चा प्यार। हमरा तोरा पर पूरा पूरा भरोसा छल, विश्वास छलो, आ तब जाके तू हमरा साथ एते बड़का अन्याय करते हम कभी सोच भी नहीं सकै छलियो। इहे चलते कहै है कोई गाली तोरा मार ऐसन भी ऐसा तो। लड़की सिर्फ रखेल के काबिल है, रखेल के। तोरा तो हम कोई ना छोड़ हमरा तू। चुप, तू सिर्फ रखेल के लायक छा, रखेल के। तोरा तो हम एहि दुआरे छोड़ने छलियो कि तोरा से हम बियाह करबो, तोरा से प्यार करै छियो, लेकिन हम जे जानती कि तू एहन बेहाया हो जेबा, बेशरम हो जेबा, तखन तब तब तोरा हम जिस्म के साथ तोरा कहिया नहीं खेल लेलकै। लेकिन आइ हम छोड़बो नहीं, तो अपन रंग देखा देल, लेकिन आइ हम छोड़बो नहीं। आइ तोरा असली चेहरा हम तोरा सामने ला के देखबो तू कते बड़का, तू बेहाया, तू बदतमीज लड़की छह। हमरा की साथ भेलै? जज्बात के साथ तू खेलली, की प्यार भेलै? के नाटक हो के प्यार के ऐ, बेटा छोड़ो ना हमरा बेटी के। की भेल? के छी अहाँ? के छी हम? एकर माय छी। तऽ बेटी से पूछियो ना। बेटी से हम क्या पूछू? झोटा पकड़ ले छलियै अहाँ, की बात छै झोटा पकड़ जे ले? जे काम केलक हन ओकर सजा ओकरा भेट रहल। कोन कांड कऽ देलक हन? केकर खून कऽ देलकै हन हमर बेटी? खून नहि कऽ देलक, खून की बहुत बड़ा खून कऽ देलक। केकरो जज्बात के साथ, केकरो दिल के साथ खेलक हन। केकर दिल के साथ? कथी बकवास अहाँ कहले जाइ छी? अरे कथी बोलै पूछू तऽ छी अपना अहाँ? बेटी से। आ की भेलै गे? के पुता कमीना, सही में हम तोरा साथ खलवाड़ करियो न कर चुप यार। प्यार तक बात पहुंच गेलै गे, की भेलो गे? शुक्र कथी कर जे कथी हमर बोलै दिल छै साफ गे? छलो न, तें दुआरे तोहर जुआनी बचल हो। अगर हमरा दिल में मिल लेतो न कहिया तोरा जवानी के साथ खेल लेतियो। अरे तोरा कथी अथी बोलै छै? बकवास कहले छै? जज्बात के खेले ला चाहै छी की? हमरा बेटी के साथ जज्बात के साथ खेले ला चाहै छी तू? की कहै ला चाहै छी? खोल के अहाँ बोल ना। सुनै ला चाहै छी? हाँ, बोल। हैं? ई हमरा से प्रेम करै छल, हम एकरा से प्रेम करै छी, सच्चा प्रेम हम एकरा से करै छी, आ ई हमरा प्यार के झांसा में दऽ के अभी 3-4 दिन से हमरा से मिले नहीं आ रहल है। फोन करै छी तऽ फोन नहीं उठा रहल है। वादा केने है, कसम खेने है हमरा माथा पर हाथ दऽ के कि जब शादी करबो तऽ तोरे से शादी करबो। हो गे, बात ठीक है? हैं? ये साचो बात है गे? हाँ। देव रे देव, जब हम जब तोरा पूछलियौ कि गे बौआ शादी के रिश्ता हम लगलियौ हँ, तोरा कतौ केनियो से कोई बात विचार हो, तऽ तू की कहली? नहीं गे my, हमरा केकरो से बात विचार न है। फेर अभी केना ई बात उठलौ? केना ई बात उठलै फेर अखनी हमरा कह। अरे ई की बाजत? हमरा जैसन जैसन कते लड़का के साथ ही खेल के छोड़ आ, दे तू जा हमरा बेटी के फेर लान जब हमरा साथ खेलक त केकरो और के साथ भी खेल सकै है। केकरो साथ हमरा बेटी नहीं, हमरा बेटी के ओन से तो ओकर घर में जाने तो पूछ घर ले में ना। जाने है, हम अपन बेटी के जाने छियै अच्छा से। माँ बोल। हम तोरा नहीं कह पलियो एला के तू कहली हम दोसर से शादी लगेली और तोरा तोरा दिल न तोड़े ला चाहे चली। अगर प्यार में छूट गेलै तऽ प्यार फेर मिल सकै छै, लेकिन माय बाप अगर एक बार छूटै छै तऽ दोबारा माय बाप नहि हासिल होइ छै। और हर माय बाप बच्चाके पैदा करै छै तऽ एक ने एक सपना संजोगने रहै छै कि हमर बाल बच्चा बड़ा हेतै तऽ हम बड़ा घरमे शादी करबै, मेन बेटा केहन पुतहु लेबै, बेटी केहन दामाद लेबै। ताहि दुआरे हम अपना प्यारके हम कुर्बान दऽ देलियै, लेकिन तोहर दिल नहि तोड़लियौ। तू कैला कुर्बानी देली? तोरा तऽ हम कहलियौ ना कि बाल बच्चा के खुशी में ही माय बाप। और ई कमीना तू हमरा पर हाथ उठेली। हाथ नहि उठेबै तऽ की? तोरा की लागै छौ जे तोरा दो दिन के प्यार पर हम भरोसा कऽ लेबो? जे माय बाप हमरा हर कर्म कर के जन्म देलकै, पोसल के पालल। जब तोरा एते माय बाप के ख्याल छलै तू हमरा से प्यारे नहि करती की? चुप नहीं बोल हमरा। प्यार करियो, लेकिन हम अगर शादियो करती तो माय बाप के राजी से करतियो रहे। कमीना कह के अपना स्वार्थ गलती भेलै, सुन ना, गलती भेलै, घर घुसि के हमरा मारबी। गलती भेलै, गलती के तू स्वीकार कर ना आय। लेकिन तू एक बात बताब, माय बाल बच्चा के खुशी में ही माय बाप के खुशी होए। जब हम तोरा पूछलियै तऽ तू हमरा कहते रहे, हम अपना बहिना के मना कऽ देतियै। हमर बहिना तऽ समझदार है, मान जैते रहे। लेकिन की सोचतो रहे तोहर बहिना जेकर बेटी के अंश जे अपना खातिर खुद वो अपना लड़का ढूंढ लेलकै और माय बाप के वैल्यू नहीं केलकै। तोहर इज्जत बचबै के लेल हम अपना प्यार के कुर्बान दऽ देलियै माय। देखलियै हम अपना बेटी के ई संस्कार देले छियै, बुझलियै कि नहि? हाँ, हमरा बेटी के कते लांछन लगेलू हँ तखन से। ठीक है, कोई बात नहीं, एकरा कहियो जे मन में आवे से करेला, जेकरा से बियाह कर दे तकरा से कहियो करेला। लेकिन आइ के बाद हम कसम खा लै छी कि कोनो लड़की से हम प्यार मोहब्बत नहीं कऽ सकै छी, आ नहि प्यार मोहब्बत के बारे में हम कभी सोचि भी नहीं सकै छी। जब एकटा जब हमरा नहीं हासिल भेलै तब कोनो लड़की के तरफ हम मुँह उठा के भी नहीं देखली और कुछ नहीं। ठीक है, बाय।